हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब ठीक है और हमहूँ ठीक छी। तऽ ई रंगोली जे हम बना रहल छी दिवाली दिनके अछि, जे हमरा कनि लेट भऽ रहल अइ वीडियो अपलोड करऽमे, किएक तऽ एडिट करऽमे कनि लेट भऽ गेल ताहि दुआरेसँ। आओर ई देखियौ, हम पहिले पियर कलरके रंगोली देलहुँ बीचमे, ओहिके बाद लाल कलरके, ओहिके मतलब माचिसके तिल्लीसँ हल्कासँ डिजाइन बनेलहुँ आओर ओहिके बाद हरा कलरके दै छी। आओर ई रंगोली बनाबऽ लए हम मार्केटसँ नहि मङ्गेने छलहुँ, हम खुदके घरमे तैयारी केने छलहुँ हेँ। ई चावलके पहिले धो लेलहुँ, ओहिके बाद चावल गिलै छलै तहन हम कलर मिला लेलहुँ, ओहिके बाद हल्कासँ धूपमे सुखा लेलहुँ। जहन हल्का ओ रुख भऽ गेलै, सुखा गेलै हल्कासँ धूपमे, ओहिके बाद हम एहिके मिक्सी जारमे पीस लेलहुँ। आओर ई हल्का दरदरा टाइपके हम एहिके हल्का मेही कऽ कऽ पीस देलियै। ई रङ्गोली बनाबऽ लए तैयार भऽ गेल हमरा। आओर देखियौ, ई हम एतऽ बना रहल छी रङ्गोली। ओतेक खास नहि आबैए लेकिन कोशिश करै छी। आओर केहन लागत अहाँ सबके ई रङ्गोली, हमरा अहाँ सब जरूर बतायब। आओर हमर चैनलके अहाँ सब सब्सक्राइब जे सब नहि केने छै, सब्सक्राइब जरूर करू आओर कमेंट आओर शेयर जरूर करू अहाँ सब। आओर देखियौ, ई एहिमे पियर कलरके देलहुँ बीचमे, ओहिके बाद हम फिंगरके सहारासँ हल्का गोल केलहुँ, ओहिमे फेर हरा कलरके देलहुँ आओर ई चारू साइड रेड कलरके फूल बना लेलहुँ। ई फूलके डिजाइन हमरा तऽ बहुत नीक लागल, लेकिन अहाँ सबके केहन लागत तऽ अहाँ सब जरूर बतायब। आ तऽ हम तीने कलरके रङ्गोली लए बनेने छलियै, ज्यादा नहि बनेने छलियै। एहि दुआरेसँ तऽ होइ छलै ज्यादा कलरके बना ले आओर बना नहि पायब अकेले ओते, मतलब दिवाली दिन एते ज्यादा काम भऽ जाइ छै ने, की बताउ अहाँ सबके। ओहि दुआरेसँ हम तीने कलरके बनेलहुँ, जे कि बनेबो करब तऽ छोट छिन बनायब आओर बाँकी ज्यादा पैघ बनायब तऽ भऽ गेल, ओते टाइमो नहि मिल पाबै छै ताहि दुआरेसँ। आओर ई केहन लागत अहाँ सब जरूर बतायब। आओर एतऽ रङ्गोली बनि कऽ लगभग तैयारे भऽ गेल अछि। देखियौ, जे छलैया तऽ ओहिमे हम पूरा कऽ देलियै। आओर केहन लागै ई सब कमेंटमे जरूर बतायब। आओर पूरा लुक ई अछि।